कतऽ छलै घर हुनकर? कोठा पर कोठा ओ गिरलै। जे कोठा छलै? हे ये सामने सामने। ओ जे छै? ई नहि, एहिसँ ओने। ओ जे छै सएह ने? ई नहि, ये एहि सामने कोठा छलै हन, एहि सामने। ओ देखाइयो नहि रहल छै कोठा? नहि, गिर गेलै तऽ देखा कऽ। ओहिमे तीनू आदमी मरि गेलै? ओ आ एगो जे गेलै सामान आनै लए से ओकरा लोटि नहि भेलै। अच्छा। ओ सदामे सँ छलै। तीन आदमी गायबो छै ने? हँ, तीन आदमी गायब। अहाँ सब कोन गाँव घर की कोन कोन गाँव? भूगोल भूगोल। भूभौले छियै ने? हँ, ई भूगोल छी। भूभौल गाँव मधेपुरे प्रखंडमे पड़ैया? दरभंगा। दरभंगा जिला। दरभंगा जिला? दरभंगा जिला ई जे छै जे प्रखंड पड़ैया। किरतपुर। किरतपुर प्रखंड, दरभंगा जिला। थाना जमालपुर। थाना जमालपुर। चलू, आ ई घर अहाँके छी? नहि, हमरा जे पुतहु के पुतहु। अच्छा अच्छा अच्छा। हमरा हैया खोपड़ी बान्हल जाइ छै। ई खोपड़ी बनल जाइए अहाँके लेल? हँ। अहाँ घर कतऽ छलै? ओही पर। उएह पार बस्तिए पर? हैया भेलै जे मुखिया जी तऽ ओकरा सबके आवाजाही तऽ लगले रहै छै, तऽ ओ सब की करतै? किछु नहि हेल्प, किछु नहि। टूटि गेलै तऽ की? की करतै? से